जाइए आय ठीके कहै छै भौजी, बुझियौ तऽ आगि सब लागल है सामान सब हर सामान में आगि लागल है केना के लोग पाबनि तिहार करतै आय एगो सामान लै छलै तऽ एगो सामान नहि एते एते महग कहू दाम कहलक 150 के दै छलै छिट्टा से बेर 200 के 250 के ले लिअ कहत 250 के ले लिअ गे दैया के बड्ड दैया सामान सब महंगा बुझियौ। भऽ गेलै है पबनी तिहार के एना में लोग दिनमे। केना करतै आय ओ तऽ शुक्र करो आ भीड़ कत छलै गे मागे में लोग सब पिसम पिसा होइ छलै तऽ पिसम नाव पिसा धरे के जगह काल्हि नहि जे छै। पाबनि छै ताहि दुआरे ताहि दुआरे तऽ भीड़ छलै हँ की करू अगर नहि जे जैती आय पाबनि एके दिन ना पकड़ा गेलै सही भौजी। कहै छी, चौरचन के ताहि पाबनि। दुआरे ना छोड़ छोड़ के पाबनि एके दिन पकड़ा जाइ है हँ तीज है चौरचन है गणेश चतुर्थी सामान लऽ के आबि गेलै छिट्टा और सामान से पाइ देलियै ये बुढ़वा तऽ छिट्टा वाला है छिट्टा के पैसा कहाँ देलियै एगो छिट्टा के नहि देलियै नहि। ये चुप रहू बाजब नहि बाजब नहि अहाँ हे की कहै छथिन सामान लऽ के आ पथिया सब लऽ के आगे से पैसा दिए हे पैसा देलियै हिनका हम देलियै हम पैसा कतो दिए पथिया के पैसा बाकी है जते पैसा लेलियै ओते हिनकर पैसा देलियै जाहि ने तऽ नहीं नहीं हम से सब नहीं माने दाइ हम पथिया देलियै के कि पैसा देलियै दिए हाँ देलियै भौजी देलियै हिनकर पैसा 250 बाकी है 250 हे हमर एगो माथा पथिया नहि के। खराब करथुन माथा नहि खराब कर ओने तो रौद से हमर माथा खराब यऽ वो हम नहीं खराब कर रहे हैं माथा पाबन कर रहे हैं अब तो भाई के बेमानी कर रहे हैं देखिए कथी के बेमानी करै छी हम क्या पुण्य होगा आपको अहाँ बड बाजै छियै यौ चुरा चुरा के अथी कर रहे हैं हैं, लाइए लोक सब सुनै है लाइए पहले बाजू कह दै छी हाँ हिनकर पति पथिया नहि लेलियै फ्री में पैसा देलियै छल पैसा एगो का बाकी है हमको देने छलियै पैसा ये दे दियो ना पबनी तिहार के बेसी बुझै सामान छियै हाँ झूठ नहीं कथी? पहुंचल 250 रुपया फिर के आबै है हैं 250 के बात है 250 फिर के आबै है रोड पर जे बेइज्जती करे त निकल चुप रहो अहाँ चुप रहो हम देखै छी ना कह देलियै बेसी हमर दिमाग नहीं खराब करथुन जाथुन घुर कऽ हिनकर पैसा हम दऽ देलियै ओते तऽ दऽ देलियै 500 देने छलियै 500 छिट्टा के दूगो छिट्टा के तो एगो 500 के देलियै बाकी है एगो के बाकी है छिट्टा कथी बाकी छै छिट्टा के नहीं छै बाकी हम सब पैसा देलियै बाकी है हम तो कैसे पाबनि करै छी पाबनि झूठ नहि बजबै खाली बेइज्जती बाप करबै झूठ बोल कथी के झगमग भऽ रहल है कथी के एगो झगमग पथिया लेके आ गया 250 रुपया बाकी है अहाँ के पथिया हाँ सब सामान लिया सबके मिल गया एगो पथिया के बाकी है बुझी हाय केहन छी अहाँ हाय की अहाँ कहै छियै की कहै छियै अहाँ पबनियो तिहार के लोक ओना लऽ के चलि आबै है आँय? कोई माय अरे के- छिट्टा लेलियै तऽ पैसा किया नहि देलियै देलियै हम पैसा सुनू ना अहाँ बीच में पंचायती करे ला कथी लालिए है है पंचायत हमर घर है तऽ हम आब नहि आँय? हम आब नहि लबर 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 बाजे तो ने करैया। जावे सब बीच में क्या कहला अहाँ कहला एगो छिट्टा के पैसा दिया एगो छिट्टा चुरा के लेके आ गया ओ एगो छिट्टा के पाइ देने यऽ। हाँ एगो चुरा के लेके आ गया करे छे काका अहाँके याद यऽ ने हमको ने क्या याद हे रहेगा आ हमरा याद नहीं है हम देलियै 500 तऽ देलियै या हम नहीं देवे वाली पैसा ए, पाबन कर रहा तो भाई झूठ बोल रहे हैं बूढ़ सूढ़ झूठ बोलत अहाँके आँय? पैसा के कारण झूठ हो लोग किसे की कर दे आप झूठ बोल रहे हैं हमरा नहीं कुछ माने के हाय, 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 सब हाय, के हाय, हाय, छीने ले ले सब जेना जे अहाँ जे जा रहल छियै देबै कि नहि देबै एकर पैसा कथी के दे कथी के दे एहने हमरा काम पास करै पैसा छियै कौड़ी नहीं है अब सबटा खत्म भऽ लोक गेलै पाबनो तिहार करे के लोक ले जा पछा ले हे हे पछा ले पछा ले जाई बात पथिया हमर है क्या हमारा है पछला हाय भाई बेचारा के पथिया है त ई बुढ़वा बड बदमाश है लेते ना ई ए, पथिया के पैसा देलियै हम केहन अहाँ सब भऽ गेल देने छलियै पैसा किया झूठ बाजै छी कथी है हम क्या झूठ बाजब ई पीछे पंचायती करा लिया अहाँ कहियो ओ, तऽ सही कर रहा। सैक्रिया कहियो तऽ अहाँ अहाँ कहियो सहल तऽ बहु क्रिया क्या क्रिया खाओ नहि नहि सहल छियै सहल दिन में अहाँ तऽ झूठ नहि हम बाजै क्या से लेकिन क्रिया सैक्रिया कहियो तऽ हम केना खाओ से क्रिया आँय बेसी बजनी है हमरा लग में जब अहाँ क्रिया नहि खा सकै छियै तब केना अहाँ कहै छियै हम पैसा देने छियै देने छी पैसा अगर तऽ देने छियै। रहितियै लाओ। पैसा है कैसे दे दे पहिले सुनि लिअ हे बुढ़वा कह दै छियन भोग नहि होतै हिनका छिट्टा है, बुझलखिन ना आपको ने भोग होगा भोग हो या नहि होय आँय? पहिले यहाँ जे झूठ बाजै छै किया झूठ बाजै छै है कथी क्या झूठ झूठ बाजै बाजै है नहीं कुछो बाजै छै के मतलब की हम झूठ नहीं बाजै छियै और तोरा में गेल सामान खरीदला हम तो कथी फ्री वाला के चल भाई सही बोल रहा है सही सही बोल रहा है बड़का पंचायत करनी है चल हाय चल, कथी चल, पंचायती? हाय, चल सुनो, सुनो। कथी कथी है कथी हरजाना भर दे हरजाना भर कथी का हरजाना ठीक देखी है समझ भागा कि हम हाय, मार हाय पीरा सारी हाय पीरा सारी बागी बुझिए केहन छलियै बा हाय केना छटक छटक के भागि गेलै एहनो एहनो लोक होइ है कल बुझक तऽ एहन ग्राहक ने देखने छलू हन चोरा के बैठे पाबनि हन दिन में बैठे चोरा के लोगे चोरा के लऽ के चलि हाँ बुझियौ आँय केहन लोक है कन केहन लोक है दिमाग दिमाग है कि नहीं है क्या दिमाग रहेगा सबटा दिमाग बेच के खा गेलै पाबनो तिहार लोक थैक अथी झूठ बात है पाबनो तिहार दिन में सहा है तो भाई के आ चोरी के धंधा करतै एहनो लोक होइके चाही ठीक है बाबा जाओ अहाँ जाओ अहें छली से हमरा दिया देली नहि तऽ भाई ई सब दिते। चलू, हमर घर छलै लगमे, तेँ हमहूँ कहलियै कथीके जजमान भऽ रहल है, तेँ हमहूँ ई करि के एलियै। आइ गे दाइ, कते महंगा है पाबनि तिहार के सामान बाजार हाट ठीके में। कहलियै भौजी। सब एगो बुझियौ। बात कहू, हमरा तऽ चलते चलते गोड़ उड़ सब दुखाइया। आय गोड़ दुखाइया? बड़ दुखाइया। एकटा एकटा सामान जोड़िएते जोड़िएते कते पैसा खर्च भऽ जाइ है के गे माय गे माय। भौजी की? कहलहुँ कि केला वाला के पाइ नहि ने देलियै अहाँ? धुर जा, कते यहाँ तिरपेछन करै छी या, ओतबे ध्यान रहे अहाँ के। आय ओते भीड़ भड़ाका मगर नहीं देले त कथी भऽ गेलै? कोनो याद रहतै मर्दवा के? नहीं रहतै याद। टेबुल वाला के पैसा नहीं देलियै हम। चुप रहू इहे ने चीज यहाँ, देखै चुप रहू। छलियै। पता है अहाँ के, जब नैहर में हम रहै छलियै तऽ 10 रुपया लऽ कऽ जाइ छलियै आ 10 रुपया रहै छल ठामे आ सब लग गेलियै, दाम पुछते पुछते घसका दै छलियै सामान सब। आइये भौजी, अहाँके कुमारे से इएह आदत छियै ने। तऽ की करतै? तऽ भीड़ भड़ाका में कोई देखऽ गेलै कि के सामान फ्री में लेलकै, के लेलकै पैसा के? आ बुढ़बो कते लिज्जत कैलक अहाँके साथे, आ बुढ़बो के अहाँ गाली ए, लऽ देलियै। के कोनो कोई देखलकै से हमरा कोई बेइज्जती करत? आँय? से तऽ कोई नहिये देखलक। तब गे दाइ गे, आइए। की? सब सामान तऽ है, लेकिन एगो सामान नहीं छै। खीरा लेला बिसरि गेलियै हम। खीरा नहि लेलियै रा? कहाँ लेने छियै? तऽ आब खीरा लाबै ला जाय पड़त अहाँके। अब हम फेर बाजार जेबै खीरा लेबै ला। तऽ कहाँ जेबै? दाइ, कहलहुँ की, हाँ। जाकऽ अहाँ खाना पीना बनाउ आ हम खीरा लऽ कऽ अबै छी, ठीक? अच्छा ठीक है। गे दाइ, गे दाइ, देखी ने भौजी, अपने नहि खाना पीना बनेलकै, हमरा कहलकै खाना पीना बनाबै ला, आ खीरा लाबै ला कतऽ गेलै हँ से नहि हमरा समझ आबै है। रुकिया, मुख तऽ पीछे पड़ि गेल गदिया गदिया बुझता। एहन गाड़ी देबै, एहन मौगी कहीं भेल हँ चोरनिया? एहन चोरनी कहीं मौगी भेल हन? हमरा खेत में से बतिये बतिये खीरा छला का तोड़ के भागि गेल हनका। अभी जुए बने कैल छल, ने बह देलक ने बुढ़ाइ देलक हमरा खीरा के। हे हे मौगी, अहाँ के कहै छियै। हे, एगो खीरा तोला से की भऽ जेतै? की भऽ जेतै? आँय, बाप रे बाप। रुकलक ने हे, देखा तऽ दौड़। हे हे शादी एकरा हम रुपैआ पैसा नहि छै कि जे पाबनि पाबनि तिहार के लेल ई चोरा के तोड़ के जाइ छै। हे रुकलियै, हे पीरा साड़ी वाली, अहाँ के कहै छियै। धुर जा, हम क्या रुकब से? हम क्या रुकब? हम कोनो चोर नहीं छियै, चोर नहीं छियै कोनो हम। केकरो हीरा मत चुरा ले से हीरा। भागली के भागली बात करै छियै। कने रुकलियै, कने रुकतै? आँय, बात करे है के हमरा सामने में ई? हे चुना बाबा, कनि घेरू तऽ मौगी के। ए मौगी के है ये पीरा साड़ी वाली। कथी है? कथी है? है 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 है, रुक रुक रुक। है कथी है? कथी है? तोरी भाई, ई तऽ उएह पीरा साड़ी वाली है जे ओहि बुढ़वा के छिट्टा चोरा के लऽ के चलि आयल छलै। देखे ने, घर केना झाँपने छै, देखे ये ने। की भेल काकी, की भेल? ये बौआ, की कहू, खेत में एगो लत्ती छल खीरा के। हाँ। आ एकरा और बतिये छल। हाँ। आ सका तोड़ के भागि गेल। हे बुझा। बजबो नहीं करो, हे बजबो नहीं करो, हमरा कह देली। हां, कथी है? केना ने बजतै, केना ने बजतै? चोर बजे जोर से। हम चोर नहीं, हम चोर नहीं से चोर नहीं, चोर सब कहै छियै। हां ये अरे जे चोरेलियै तब ने कहै जा अहाँके। हमरा खेत में चोरी केली। पाबनि तिहार है आ एगो तोड़ लेली तऽ की भऽ गेलै? देखे बौआ, एगो छै, देखियौ तऽ बौआ। मौगी देखियौ, केना चारि गो अरे तोरी चारि गो छिट्टे छलै। की भऽ गेलै? पाबनि तिहार छै ना। आँय, पाबनि तिहारे, पाबनि तिहारे जे कयने छी, आँय, एनामे पाबनि तिहार अहाँके सफल हैत? सफल हैत ये? किया नहि होतै? ये पबनी करै छी आ पबनौती भऽ कऽ तकर बाद चोरी वाला सामान सब चढ़े चढ़बै लए जाइ छी। चोरा के आँय, कहीं सामान चढ़ल कहन बौआ, ये पाबनि पूजा के हाँ ये। एकरा रुपैआ पैसा नहि छलै। हाँ, देखियौ तऽ केना चोरा के ई लऽ के हाँ जाइ तऽ दऽ नहि सकै छियै? आ लोक मांगि मांगि के पूजा नहि करै है? है, तऽ मांगै लए गेल छलियै? मांगै लए गेल छलियै? मांगै लए जेबै, सीधे मुँह से देबे नहि करतै। चल दे, छोड़ छोड़, कहला ये कहला ओ तऽ गायरो बस सुन ले, कने दऽ दे के बड़ मुँह चिकन भए गारि गेल बात कि हम सुन आइए। गार सुने वाला चलो ना, अहाँ चल लिअ। अहाँ मांगती तऽ हम तोड़ के दी रहे ना, अहाँ चोरा के जे भगली है। भगते नहि। भगते ने, देखा हम कते जोर से बोले छै। चोर बजा जोर से लबर लबर घग डलैया बोले मुँह नहि होइ छै, बोलैया। जेना बोले छै से। आ नहि तऽ गेलियै बाजार तऽ बाजार में ओहि बुढ़वा के छिट्टा चोरा लेलियै, आइ काकी के अहाँ खीरा चोरा लेलियै। सब जगह चोरिए के रहे। आइए चोरा चोरा के कतेक अहाँ भगवान के चढ़ेबै? कते चढ़ेबै? भगवान कहियो खुश हैत चोरा के सामान चढ़ेबै तऽ कहियो खुश हैत ये? हैं? दुनिया में पाबनि करै छी, शरम करू, शरम करू। ये खरीद के लोग चढ़बल चढ़बै है भगवान के। हैं, आ नहीं है कोनो औकात होते तऽ मांगि लेती, मांगि लेतियै, कहतियै दूगो काकी दिअ हमरा तऽ दऽ दैते अहाँके। बाप, शरम विचार हेबे नहि है। कहियो एकर पूजा सफल हेतै? कहियो चौरचन पाबनि सफल हेतै? कहियो नहि हेतै। आब बेसी नहि कहू। आओर अहाँके पापे चढ़त। पाबनिके सामान नहि लऽ जाइ छी आर ओहो चढ़ा के हैं, आओर पापे चढ़त नहि ये। अच्छा ठीक है, नहि ने चोरेबै हम, नहि चोरा के चढ़ेबै। दियौ दियौ। लाओ आ जाओ अहाँ। एहने काम करे। 10 गो गारो पढ़ि देली आ खीरो लऽ तऽ लेली। चोरा के लेबै तऽ गार नहि सुनबै। काकी, इएह में से दूगो दऽ दियौ ने। आब की करबै? आब एहन चोरनीये भऽ गेलै मौगी तऽ की करबै? अहाँ दऽ दियौ। अच्छा लिअ, जाओ। मांगि के लीती तऽ हम कुछ कहती रहे अहाँके। एक एक बात कान खोलि के सुनि लिअ। आब नहि चोरी आर करबै। अरे पाबनि तिहार करै छी, सहल छी, ककरो से नहि झूठ बाजियौ, नहि ककरो कोनो सामान चोरा के पबनौती मे चढ़ैयौ, बुझलियै कि नहि? ओहिसे सफल नहि हैत पूजा पाठ, कखनो सफल नहि भऽ सकैया आओर अहाँके पापे चढ़त। ठीक छै, आइके बाद नहि केकरो सामान चोरेबै उरेबै आ नहि चोरा के हम पूजा करबै। हाँ। नहि रहतै तऽ भले मांगि लेबै, लेकिन नहि चोरेबै हम। पूजा पाठ श्रद्धाके चीज होइ छै आ श्रद्धाके चीजमे अहाँ चोरीवला धन्धा करबै, नीक लागत अहाँके? नहि करबै। जाउ जाउ। जाइ छै काकी, माफ कर देथिन। ठीक छै, जाउ। बुझियौ काकी, ये केहन केहन लोक सब भऽ गेलै युग। की जाने गेलै केहन युग मे केहन केहन भऽ लोक गेलै। छै, जमाने ओहन आबि गेल छै तऽ। आ ये चोरा के कोनो सामान चढ़ेतै पाबनि तिहारमे? कहियो सुनलियै छलै? आइ तारीख तऽ हमरो माय केलक हन, अखन तक नहि। एते उमर बीत गेल मायके, लेकिन आइ तारीख नहि कोनो सामान ककरो चोरेलकै। आँय? आइ देखलियै ने। आ पबनैतीके सामान कहूँ चोरायल गेलै हँ? जाउ काकी जाउ। ठीक छै। तऽ शुक्र मनाउ कि हम छलियै तेँ ने। तेँ पकड़ायो गेल। बुझियौ सब्सक्राइबर बाबू, बुझियौ केहन केहन लोक सब भऽ गेलै ये। आँय, केहन केहन लोक सब भऽ गेलै। आइयो पाबनि तिहार होइ छै, श्रद्धाके चीज होइ छै। अरे खरीदके लऽ आउ कोनो सामान, आनैके या खरीदके लऽ आउ, आ नहि है कोनो उपाय तऽ ककरोसँ माँगि लिअ आ तब चढ़ेबै। आ ई नहि करू कि पबनियो करू आ झूठो बाजू आ ऊपरसँ चोरियोके धन्धा करू। तेहन काम कखनो नहि करब। जेहन गलती ई केलक मौगी, तेहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।